कतऽ चलि गेलै सप्तरी वाली यै अरे सप्तरी वाली ए सप्तरी वाली सप्तरी वाली आइए ओते हल्ला करै छियै तऽ बजै छियै कैला ने हैं यै अहीँके कहै छियै हाँ सुनै नहि छियै कान बहि भऽ गेल हल्ला के लिए से नहि कहाँ हल्ला केलियै बुझाइए अहूँ बौकिए भऽ गेलियै हम के लिए बोकी हो बिया बोकी अपना लागी बोकी है तऽ सुनि रहल छियै आ अब नहीं चुपचाप सुनलिए तो मतलब बोकी भ गेली सुनि के अहाँ अंठा रहल छियै नहि सुनलियै कहूँ नहि कथी लेना कहू। बैठल छी? ओहिने बैठल छी नहि कोनो काम छलै अहाँके कोन काम यऽ से कहू मतलब काम रहतै तबे हम अहाँके बजाउ भुकाउ कुछ है ने हाँ तऽ कहबे केलिए बौकी के जे हम एकरा से नहीं बाजबै भुकबै सब कुछ हमरा लागी तू ही छह कही के तऽ कहि लेलिए हमरा बजबै ला ए बात कतऽ तक गेल है ये केहन आदमी छी अहाँ केहन आदमी छी नहीं निमन आदमी छी तब ने भगवान एहन दिन देखबै हमरा माथा अहाँके खराब भऽ गेल बुझलियै कि नहि हाँ भइए गेल हमर माथा खराब जे मन में आबै से बजै छै हम अहाँके कथी कहबै ओकरा तऽ हम मन राखऽ दुआरे घुमाबऽ दुआरे नहि कहलियै ताहिमे हम कोन बड़का बात कहि देलियै ते अहाँ ओकरा मने राखऽ दुआरे कहलियै तऽ हम ओहि लए अहाँ एको बाजी सोचलियै जे आदमीके तकलीफ लागतै कहि के ए अहाँके छोटे छोटे बातमे एहने तकलीफ होइत रहियै झूठो फूसके लागल है हाँ हाँ हमर बात आब अहाँके ओहिने झूठ फूस के लागत बुझलियै कि नहि एको बात जे अहाँ सोचलियै बाजै कालमे जे केना कहै छी कि हम ओकरासँ कोनो मतलब नहि रखबै हिचकिचाहटो नहि आयल अहाँ हे भगवान ये हमर कहीं के मनसाई से नहीं चले बुझलिए कि नहीं तऽ कथी मनसाइ छल तऽ हम नहीं जाइ छलियै तऽ अहाँ कहली जाओ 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 कहि के आँय अच्छा हम गेली तऽ ओ बात अहाँके बुझऽ पड़तै ने छोट मोट बात लगते बाजैत बाजैत आदमी भसिया जाइ है कहाँ दू मतलब हम भसिया गेलियै तभी ने तऽ भसिया आ गेलियै से तऽ बात नहीं कहती तऽ बोकी नहीं घूमती तब की करती ए, अहाँ ओ बात कहि देलियै तेँ घुमि गेलै अहाँ तऽ इहो कहि सकै छलियै ने जे ई हमर पहिलुकी घरवाली छै एकरो हम प्यार करबै तोरो हम प्यार करबै सेहो कहि सकै छलियै ने तऽ झूठ बाजैके हम कोन जरूरत है हम तऽ बुझै छलियै वएह टा नहि बुझऽ वाली है लेकिन ओकरो से खत्म तऽ अहाँ छी बुझली कि नहि हाँ हम खत्मे छी बुझलियै जाउ एतऽ से तेरी का फेर बात के बुझऽ के कोशिश करू ना हम नहि बुझै छी कोनो बात जाउ ने एतऽ से कहि लेलियै अइला फेरो बौकी देखत तऽ फेरो भागि जाय जाउ एतऽ से हाँ भागत दियौ अहाँके सेहे मन है ने आब भागू आ कुछो करू आब हम घुमबऽ वाला में से नहीं छी बुझलियै ये घूमऽ जाइ छलियै नहीं जेबै हम कतबो जाउ ने घूमऽ जाइ छै तऽ पिता गेलियै हम कैला पिताब क्यों ना हमर आब दू टा मिलके अहाँ सब कोनो वैल्यू कहाँ रह देलियै घरमे जा वैल्यू कथी के नहीं वैल्यू तऽ ओतने है खाली अहाँके मुँह जे है ने कखनो काल फिसल जाइ फिसल नहि जाइए हम तऽ बुझियै जे उ नहि बुझि रहल छै कमसँ कम अहाँ तऽ बुझबै आ अहूँ जे नौटंकी करऽ लगबै तऽ हम करबै कथी आँय हम बुझै छियै खाली अहाँ बजबै नहि सही सही बजबै तबो होतै बुझलियै कैला अहाँ भोरसँ नौटंकी केने छियै आँय कते बजे हल्ला केलियै सुनि रहल छियै जानि बुझि के अहाँ अहाँ कहू तऽ अहाँ नहि सुनै छलियै हम हल्ला करि केलियै हाँ जाओ जाओ हम ही खराब छियै एको बार जी अहाँ सोचलियै जे हाँ इहो मैले है एकरा पर कथी बीतल होतै ओ फील केलियै अहाँ हे नहि, भगवान हाँ, हम उहे कहली तब अहाँ बुझलियै उहे तऽ कहऽ हम आबै छली ए। लेकिन कहऽ के मौका देबै तब ने एले तभी से बोकी नौटंकी केने छै दिमाग खा के ओ रखने छै अहाँके हम खोजि ओकी रहल तऽ छी तखनिये मानि गेलैया ओही लए मानि गेलै आ घरमे की नौटंकी केलकै देखलियै कभी ई खो कभी ऊ खो जब हमरा नहि कहैके जबरदस्ती को आँय? कहैके तऽ अहाँ सब हमरा कोनो मौके नहि देलियै कहबै कथी हाँ, भऽ गेलै ताहि खातिर मुँह फुला कऽ बैठल रहै छियै मौगी नहि छियै मुँह फुलेबे करबै हाँ तऽ मौगी अपन लक्षण क्रम देखेबे करे एना नहि देखब नहि तऽ हम मारि पीट के भगा देब डेंगा के हम भगा देब बोकी के हम कहि रहल छी हमरा तऽ पीट हमरा लागल भगा देबै कहूँ हमरो ने भगा देबै हँ सब तऽ खेला ही के लिए भगाउ अहाँ कथी के जाउ ने कतऽ जाइ छलियै जाउ ने कतऽ जेबै नहि जेबै कतौ रह दिअ भले बौकी देखते सारू देख के भागि जेतै हम तऽ चाहै छी आब भागो हम ओकर सामने नहीं मतलब भागे एक आदमी जाउ कतऽ जाइ छलियै जाउ पागल जकाँ बात करैत रहै एकदम एना बात करैत हमरा नहि निमन लगै कहि दै छी अहूँ ओने बात करै छी तऽ हमरो नहि निमन हम कथी गेलियै हम कथी गेलियै तऽ हम कथी गेलियै तऽ मुँह कैला फुला के बैठल छियै हाँ तऽ अहाँ ओना कैले बजलियै ताहि खातिर हम कहलियै हमरा बियाह कऽ दिअ कऽ दिअ हमरा लोल लगलै बियाह कऽ दिअ हट से हम नहि कहली जाउ ना मतलब हमरा से डिस्कस कैले करै छियै हम डिस्कस देख हमरा डिस्कस कर के मन नहि छै बुझली कि नहि चुपचाप जाओ खाउ ग हाँ तऽ खाइ छी कि हमर पेट थोड़ी बान्हि कऽ रहब हम अहाँ खा लेली नहि हाँ एको बात जे गरीब बात सोचलक कि हाय लेने कथी बाजि देली कहि कऽ अखनी कहै छलै बोलू हम तऽ उहे कहै ले आयल केना कहै छलै बोकी कऽ बोलू हम ओकरासँ प्यार नहि करै छी हम तोरेसँ प्यार करै छी कनी हमरा सब खाइ मे झूठे तिराइयो। तू छोड़ दही, हम अपने बांध लेब। हम अपनों से चिकन जका बांध लेबे। गुटकी बेटी दे ना कनी खाइ ल। गुटकी छोड़ियो कतऽ चलि जाइ है, दै छै अपने से लऽ कऽ खा ली। ले लिए या लगलिए पूरी में एका एका देह पर चुमी। खेलकै भुटकी कि नहि खेलकै? हल्ला के लिए बजबो नहि केलियै। देखी भौकी कते तेल दऽ देलकै। आ गेल तो तोरा अपना से लिए भेलो है तेल? अपने से छलिए धैने तैयो धऽ देलकै। तऽ एकरा लग गेलियै कैला? आँय, तोरा अपना मारल नहि हुए हो केस? दिमाग कतऽ गेल? चल आ धऽ देलको तऽ आब ठुनकै छलै। ओकरा लए हम नहि चली गेल, हम अपने से पढ़े चलिए तऽ हमरा घीच घाच के लऽ गेल गे आ धऽ देलक अते के तेल। धऽ देलको ने तऽ निमन केलको तोरा। जो धोइया, दिमाग खराब करे आ झूठे के। कैले ओकरा किए ते तेल धऽ देलियै? है तऽ प्यार तऽ होते तेल धऽ दे है, दिमाग नहि साफे न। बुझलियौ तोरा हम प्यार केलियै, बुझलियै? मुँह कैले फूल फुलबै छै कि लोग कनी मनी तेल दै है? ये ना माता पिता कैले रुसै छिया? कथी भेलो? कैले ना मुँह फुलबै छै? आँय, ये ये ना सुन, हे तेल जे देलियै ने, तेल तेल तऽ कमे दै है लोग, कमे कमे। बहुते दऽ देलियै, बहुते। देखी चुबै छै, देख देखी तऽ चुबै छै, केहन लगै है। हाँ, बहुते। हम नहि जेबै तोरा जोर। छलिया। जो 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 केस धोलियो जो। नहि जेबै हमरा एकरा जोहरा भिजा दे। जो नहीं है खेले जो। खून तऽ कहियो ने देलियै एकरा, खून कऽ देबै गोटे दिना। खैतो खिना चैन से नहीं खाइ दैया। केहन भऽ गेलै नेफी चोफी ज्ञान गेलियै। तेल धऽ देलकै दादी के हमरा लिए देखबै हमरा एलै देखबै जे बोकी के बात कहत अपन चालि तऽ नीके ने। आई गे मम्मी, पापा के बिजली उजली काटि लेलकै। वाह, बिजली नहीं कटने है गे बेटी। कुत्ता के जे कुत्ता रही कटने तऽ केना दौड़े पर घूमे रही है, तेहने वो अपना आप के कटने हो, ताहि दुआरे घूमे हूँ। या टिक्की नंबर रहती तब बना गेल रहती। अभी तक देखे बुद्धि चलि रहलै। आगे कुत्ता केकरा कटले गे? ए कुत्ता कटल को तोरा बाप के जे जमाई सन हीरा चीज पर वो विश्वास न कल के ढौआ न देल हमरा कला कुत्ता काटल। कमाई में घून लागि गेल हौ कि कुश्ती फुटि गेल देह में। ढौए ढौए जे चिचियाइ छै ने बरसात करा देबै ढौआ के बरसात। कथी आन चलल दिमाग में कोरही बा? सुनबे सुनबे सुना दियौ तोरा सुना दियौ आय बोलू ना। एते देर से जे हम एन्नी से ओन्नी ओन्नी से ओन्नी करै छियै तऽ तोरा बुझाइ छै ओकरा बिरनी कटलै, लेकिन न गे बेटी तोहर बाप दिमाग वाला है, सोचित रहलै पैसा कहाँ से आउ छै। मनी अट्रैक्ट मनी, खींच लेली पैसा के। देखिए केना आबै छै ढौआ। कतऽ से लेलहो पप्पा? ओकरे बात विश्वास करै छौ? उ बड़ हम किटाउस है से बरसा लेती पैसा। गे बरहम कीटांश तऽ न है लेकिन इंद्रजाल है। एहि जाल में जे पड़ि गेलै ओकरा यहाँ सलामी दे के जाय के है, बुझली? जब तक हमरा न मानते, जब तक हम जे कहबै से न करते, वो हमरा इंद्रजाल से बाहर न जा सके। कते दिमागे हो तोरा। सुन कहाँ से अति पैसा से तोरा कहै छियो। हाँ बोलू न कतऽ से लेबै पैसा? सीधा बात है, जाइ छी सतरे वाली के कहबै 1 लाख रुपया हमरा दू होटल खोले के। ए पहुनका से 2 लाख रुपया रखने छी से देनही नै छी आ तोरा का दिन 1 लाख रुपया दे जो मांग लिया कोरही बा कही के कही माय कही। आगे एते देर से जे हम यहाँ घूमी छियै त फालतू में घूमी छियै कि कोनो एडिया सोच के घूमी तब केना के बेटा? हम कहै छियै ओकर 2 लाख रुपया है ना हमरा पर, जाइ छियै 1 लाख मंगबै। अगर कहल कि न देबी न तो कहबै 2 लाख लेने छी न ओहो न देब, बुरा लेब बुरा लेब हम सोचे अपने दे छोरे कोरही बा तखनो से इहे बेईमानी बुद्धि दिमाग में चलै छलो वा। एकरा बेईमानी बुद्धि न, एकरा कहै छै इंद्रजाल। अच्छा जो कही बा तखनो से इहे बात दिमाग में चललो ने तो जो मांग के लागत तब बुझ तोरो। आई बुझै छै मर्दाबा। कथी तो कि ओकरा बाप के देबे पड़तै। ठीक है जो ना तब बुझबो मर्दाबा मोछ वाला। वहाँ ठेक ठेक खैबे ओहरा दिनमा बितैबे मारी वाला कहीं के कते ढील पटा लेने छै। गे मामी के पटि गेल है। मामी ने ताक दे छल तोरा ढील? नहीं ताक दे छल, ओकरा अपने ओतऽ ढील है। तऽ केना ओकरा सुतै छलियै तू? कहै छलियै हमरे ला सुतू तऽ हम ओकरा लग सुति रहै छलियै, डर लगै छलै। कते पटा लेने से नहि जानि। हाँ खा लेली। ऊ बेटी कहाँ? ई ई ए केस धोइ के खेल गेलो जे खेल। ए तोरा नहीं था हा? ए ऊ ऊ वो ना चौक में चौक में चौक चौक की बात छै? ए चल ये अहीं दिया पूछै या जे कतऽ गेल छी? हमर भैया? हाँ बैठू। की बात? बाजार चाय पिया। सरसठो चाहिए कि ये चुप हो जाइत रहै छै कहियो ने ओकरा उल्लू बनबैत रहै छै नहि बुझै छै। छोड़ू ने, कते नहि छै, जे जे नहि बुझे तकरा से नहि। हँ जाओ ने दो रुपये हैं कथी करते हो जाओ ना तो दिमाग नहीं है जा। बर्तन बर्तन माज न माज न जो न ले मन ठंडा हो ये हम केना जेबै हमरा अहाँ से एगो बात करे के होय ते खातिर ओकरा पठबै छी। हम कथी करबै? ई जा तब ने ई तऽ बाते नहि बुझि रहल है, केना बतियेबै कुछो नहीं गैस गैस अबे तब घुसकुन ठीक भूखे बुझाय पगला गेलै ओकर मति भ्रष्ट भेल जाइ। ओ बाबू जिया नहीं दा एके रंग नहीं है दू रंग ई कनी कारी उ लाइट नहीं तोहर ई या ई ई कतनो बेवकूफ बना लियो बेवकूफ बने वाला हो थोड़ी है। हमरा बेवकूफ बना ऐ ऐ कपड़ो से दिक्कत हो दिक्कत हैं बकलेल नहीं तर ए दिमाग खराब या हैं कथी करे दोनों हाथ से करे जे कह के या से कहू हमरा आ पिताइए पिताइए। अच्छा होते कहै छी पिताइए पिताइए को सुनू। सुनै छियै ने कहू ना खाली बौकी नहीं बुझबाक चाही जे मन के जे बोलू ना। कहली बम बम पर जे पैसा है हाँ। जाके मंगबै कि नहीं ओकरे लग रहता बहुते दिन भऽ गेल। हम ही का जेबै अहूँ जाके मांगि सकै छियै ने आँय। हम नहीं जाइ छी ओकर बहुत से हमरा खटपट भऽ जाइए अहीं बम बम के देखबै या ओकर घर जाके मंगबै हम नहीं जेबै। बम बम के जाके अहीं कहू हम केला कहू। अच्छा ठीक है हम ही कहि देबै नहीं कोनो हाँ अपने से जाओ होते अपने से चल जेबै हम। तभी से कहि रहल छै एक एक बात अब बौकी के शंका नहीं लगबाक चाही नहीं बुझलियै। हाँ बुझलियै की तऽ जाउ ने बकलोल छियै हाँ ओतबो ढंग नहीं है अब ढंगाई कहीं के फिर पिता ये हमरा हंसी बर्दाश्त नहीं एने सुनू ना जाओ वहाँ मनाओ गा हम जाइ छी बम बम से पैसा मांगा। जाओ जाओ जब ढोल हम गर्दन में लटकाइए लेने छी तब बजाबऽ तऽ पड़बे करत ने। जाओ बजेबो करब आ मनेबो करब जाओ। ओह भगवान कोन कोन कर्म के फल दऽ रहल छ बकी ओ दादा केना के हमरा समझलिए बकी दादा ठीक छै हम हमर हमर बात पहिले बुझू तेहन कोनो बात नहि छै बुझलियै। हम ओकरा डटलियै मारबो कहलियै तो पिताके भागि गेल उ हमर ई देख के हँसलै तेहन कोनो बात नहि कोनो बात नहि कोनो। अरे कैला ने अहाँके हमरा पर विश्वास यऽ हम अहीँसँ प्रेम करै छी अहीँसँ अहीँसँ ओकरासँ नहि कहियो नहि हे मरि जेबै लेकिन ओकरा हम प्यार नहि करबै। अहाँ हमरा पर शंका नहि करू बुझलियै। हम हाँ चलि गेलै टोल पर चलि गेलै। आब एहि घरमे अहाँ या हम्म हम्म बौकी के मनसाइए इएह छै तऽ पैसा तऽ देबे करतै भौजी के पूरा विश्वास है हम कोनो बुढ़ौआ आदमी छी जब भी ढौआ देतै ने चट बिजनेस स्टार्ट करबै 2 पीस का कचरी 1 पीस का आलू का तरुआ 4 गो चाउर के पूरी कनिका चना 60 रुपये 60 रुपये 60 रुपये 60 रुपये सोझे आनि धुल भगवान तो पूरा प्रसन्न है हमरा पर होतै 2-3 हजार तऽ एहिमे जरूर होतै। देखिए तऽ, मौगी सब जे आइ काल्हि के चलाक ढौआ निकालि निकालि के पर्स बारा फेंक दै छै। हम अपना करिकबी कनिया के दे देबै। एहि कथी फेंक देलियै? ई तऽ टिकली है अनार कली टिकली। ओहि करिकबी के देबै निमने लगतै रौदा पर चम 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 करै छै आ ढौओ है बैग में धऽ के ले जाबै। छोरी कतौ नजर आबै है केहन गेलियै कतऽ छिछिया है नहीं छिछिया बम बम छी। भौजी अहींके घरे जाइत रह। हम अहींके घरे जाइ छली। हमरे से भेटे। बाप रे बाप जय हो प्रभु केहन संजोग है देखियौ सब काम फटाफट हो रहल है। कल एगो काम छल बौआ हमरो काम छल अहीं से। बनतै दुनू कोई के काम बनि जतै हम जनै छियै। ओए लबरा कैला लबर लबर बाजै छियै कथी काम यऽ से कहू तऽ हम कहै छी। कहलियै भौजी पहिले से लटल जाइ छी बेसी कोनो टेंशन की बौक बता आयल तऽ भैया अहाँ से नाराज रहिए की? लबरा कहीं का नहीं तऽ हे काम कथी आ से कहू हमरा पर ध्यान नहीं दियौ। से तऽ बौकी हमरा सिखाइए देलक कि लेडीज सब पर बेसी नजर उजर नहीं ताकऽ के होइ छै। कहली बैठू ने भौजी तऽ कहै छी हम अहाँके। बैठबै तबे कहबै। हँ बस देखियौ तऽ अर्जेंट बात यऽ मोहने जही तही कहि दू। कहू अर्जेंट बात। देखियौ भौजी हम कहै छी कते दिन जे है से के बाल बच्चा के मामा यहाँ तऽ जीजा यहाँ तऽ फुआ यहाँ धऽ धऽ के गुजारा करबी। से तऽ अहाँके लाज लगबाक चाही ने। तऽ उहे ने कहै छी लागि गेल हमरा। लाज लागि गेल? काल्हि रातिए से लाज लगैत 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 हमरा न बर्दाश्त भेल ने तब अहाँ लग चलि एलियै। तऽ मतलब कर्जा बर्जा है बौआ तऽ अहाँके टेंशन है ने? ठीके है बौआ तऽ दऽ दिअ हमर 2 लाख रुपया। दऽ देब भौजी दऽ देब कि 2 लाख रुपया अहाँके हबे ने हमरा पर 2 लाख एकदम दऽ देब लेकिन ओहिके लागी जे है से 1 लाख आरो रुपया खर्चा करे पड़त अहाँके। गे दैया ई कथी बजै छियै अहाँ? 2 लाख लिए के लागी 1 लाख खर्चा करऽ पड़तै पगला ने गेल छियै? मतलब नहीं बुझलियै हमरा देबऽ पड़त 1 लाख आरो। कैला? अइला कि मन होइए एगो होटल खोलि दियै भौजी आ बाल बच्चा बहू के गुजारा वही होटल से कऽ लेती। तऽ टका नहीं है हमरा ताहि दुआरे अपने के नहीं कहै छी जे 1 लाख दू ब्याज सहित वापस करि देब। कोन मुँह से बजै छियै बम बम यै कनियो लाज नहि होइए? अही मुँह से बजै छी तऽ लाज कैला लगतै हम कोनो बुरा लेब ढौआ। देखू बम बम ओते आब बात नहि बनाउ आब हम ढौआ तौआ नहि देबऽला छी अहीँके मुँह पर 2 लाख रुपया हम छोड़ने छी। अहाँके बहु थुथुर मुँही के ओकर मुँह पर तऽ हम कहिया ढौआ लऽ लेने छी की से की कऽ देतै? से तऽ हम जनबे करै छी भौजी ओकरा ठोर मुँह तेहन है जे गाँव में हमरा कोई 1 चम्मच नून तक न देत। हाँ तऽ वएह बात सोचियौ ने। जरला है ओकरा वजह से ना ई दिन देख रहल छी हम ओकरे में न सब सर संपत्ति हमर बिका गेल। हे मदद करू हमरा 1 लाख रुपया के होटल खोल ले पाई पाई चुका देब अहाँके ये भौजी। रह दियौ ये बम बम 2 लाख रुपया जे लेलियै तऽ कहलियै भौजी कपड़ा दोकान खोलबै आ खोलते छियै आब होटल की खोलब अहाँ? न कहै छी उएह बात हमर मौगी 2 लाख के कपड़ा किनवा देलकै हमरा साली के ब्याह में। दोकान हम करे सकले सब हमर साली पेनिया लेलकै लहंगा सब। हम कथी कहू ये भौजी हमरा मदद करू एहि बेर हम नहीं राखब बेसी दिन तक अहाँके पाइ। रह दियौ ये बम बम कहबै कि होटल खोललियै तऽ हमर सायर आबि कऽ खा लेलक सार आबि कऽ खा लेलक सरोजनी आबि कऽ खा लेलक ससुर आबि कऽ खा लेलक ओहोमे बिरहा देबै अहाँ हमरा ओते नहि होतै। सुनू हे हम पूरे दिमाग एकदम फोकस कऽ के एहि बात पर ध्यान देले छी होटल खोलबै तऽ सारा ससुर के टपे देबै हम टंगड़ी काटि देबै। अहाँ खाली हमरा व्यवस्था कऽ दू पैसा के जे हम चटदानी बिजनेस स्टार्ट करी बुझली न तऽ हम सब जे फांसी लागि के मरब न तऽ अहीं के नाम पर आयत हम कहि दै छी। हमर नाम पर कहि ले हम अहाँके लभर छी से हमरा लागी फांसी लागि जाय तऽ नहि बेटा चुपचाप हमरा 1 महीना के भीतर में हमरा ढौआ दिअ। साला यहाँ तऽ उल्टे गंगा बहि गेल हम एलियै अहीं से ढौआ मांगे उल्टे अहीं हमरा से मांगे। सप्तरी वाली ले फैक्ट्री गाड़ी नहीं है जे बारम्बार ढोआ देतै। दुख में रसिया पड़ोसिया के 10 बाजी नहीं देखै। देखियौ, गांव घर में लोग केकरा ले जाइ छै ढौआ मांगे? हम कहै छी जे धनिक मनिक जेकरा पास पैसा है तेकरे से ने जइ मांगे। तऽ एहि गांव में के धनिक छी अहाँ, तऽ हम केकरा से जइ मांगे? नहीं छियै धनिक, आब हम गरीब भऽ गेलियै, दोसर से मांगियौ। मतलब नहीं देबी ढौआ? नहीं देबै ढौआ। प्रेम से कहै छी, बेगो लायल छी हम ढौआ ले जाय लागी, हमरा मना न करू भौजी। बैग लगायल छलियै ने, तऽ इहे बैग में पाइ भरि कऽ नेने आयल। ए, आब बहुत हो गेल बुझली। एगो फूटी कौड़ी न हम अहाँके देब भौजी, कहि दै छी हम। कथी कहलियै? अहाँ जे सोचै छी कि बम बम बेईमान हो गेलै ने, तऽ जाउ आइ से बम बम बेईमाने सही, 1 रुपैआ आँखि में न सटे देब हम। अपने मने नहीं सटा देबै। हाँ। केना ढौआ लइहे ने 70 वाली लऽ के देखाइ। ए, देख लेबै, हमरो नाम बम बम है, के दबा दैया ढौआ? 1 महीना के भीतर में ढौआ नहीं एलै ने हमर दूरा पे, हाँ, हाँ। तकर बाद अहाँके पता चलत। ठीक है, जाओ जाओ, चुपचाप ढौआ लेवे के आवत। अभियो 1 लाख रुपया हमरा दो, ताहिके बाद ढौआ लू, ओकर न मिलत ढौआ। बाप रे बाप, हे ना तरनी न धरनी आ लोल बिदरनी बेसे दिन करू हमरा ल। जाओ दोसर चिन दोसर वर्ष ढौआ मांगब हमरा ले। ए, त जाओ जाओ ना गालो पामर, देखै छी के 1 रुपया देबा दैया हमरा से। अहाँके ढौआ न देते, ढौआ लेतन का आदमी। हिला न कैस कैस का हिलबै छी तऽ चोटो नहीं लगा दी। नहीं लगतौ। यहाँ छोटकी एगो बात कहियौ? हाँ, कह ना। तू नहीं छले तऽ हमरा साफे नहीं मन लगै छल ग, भने तू चलि अयले ग। हाँ, हमरो नहीं चिकन लगै छल मन, हमरा जाके मोने नहीं कर। तऽ कैला जाइत रहै छी? नहीं जइहे। हमर मम्मी पापा जबरदस्ती पठा देत रही गे। हाँ गे, तोहर मम्मी पापा हो। गे, आब भऽ गेलौ तोहर, उतर ना। आब भऽ गेलौ? हाँ। ले बैठ। ओ बाबू, निमन कतौ का चहर ना। पर छै गई तऽ गाछ पर चढ़ दियौ। तब नहीं एहने का चहर। तू नहीं छलेगा नहीं तो अकेले केहनो केहनो का बान्हि लेलियै। ओ बहु नहीं होई तऽ देख, इहो नहीं तऽ एना के पकड़ आ एना के कुदै के बैठ रह। ले गई मैं गई, चोट लागि गेलौ गई। ओ गई, टायर बुझाइ टूटि गेल। ठीक भऽ गेलै, ले ले चहर। गे, नहीं चढ़बो। चहर ना। पूरा चोट लागि गेल बड़ी जोर से। चोट लागि गेलौ? हाँ। तऽ हम चढ़ा दियौ कि अपने चढ़ि जइयै? चल घर, आब हम नहीं झुलबो। नहीं झुलबियै? नहीं। तऽ चल चल, बड़ जोर से दुखाइ हो गई। हाँ गई। चल ठीक भऽ जैतौ। छोटकी गई, छोटकी कथी भेलो गई? मम्मी, झूला पर से गिर पड़ली। केना कर गिर पड़ली हिया? झूला पर चढ़े लगली तऽ गिर पड़ली। हाँ ये काकी, अहाँ चुप रहू, गिर पड़ला के गिरा देले यार? गे मम्मी, ई नहीं गिरल के, हम गिर तू चुप, बुझलही ने? ओ गिरा देले हो तो ओकरा तू नहीं बुझै छी, हम चिन्है छी केहन है उ से। ये काकी, ओना झूठ नहीं बाजू, नहीं देखलियै तऽ अपने गिर पड़ल। हमरा काकी उकी नहीं कहू अहाँ, मुँह से ने हम काकी नहीं सुनऽ चाहै छी, बुझलियै? हमरा बेटी के अहाँ केला खेला से पहिने कहू तऽ। आ खेल लेली तऽ कथी भऽ गेलै? हमरा अहाँ कहैत रही कि हमरा टोकब ने, हमरा बेटी द्वारा अहाँ केला खेल लागि गेलै से गे पहिने मम्मी, कहू। हम अपने आयल छलियै एकरा जोरे खेल। तू चुप ना, तू चुप ना, तू केला बाजै लबर लबर। छोड़ो छोड़ो छोड़ो, आइ दिन से आबि ने, बुझली ने? बोलाबऽ लागी अहाँके छोड़ के उखाड़ गई माय, हमरा मारै छी गे। देखै छी झापन खींच कऽ एक नंबर के हबे के सुहाई नहीं हमरा। देखे ना, हमरा मम्मी के कहा जाइ छियै। की बकी, ए ए बकी, हे, नींद पूरा नहीं भेल है। ई सब मिला मिला, सब बंद कैसे से बात हे। अब घर के काम काज करऽ पड़तै ने, नाश्ता बनबऽ पड़तै, हमरा भूख लागल। उ हमर कनिया घर घर में न है, बाहर गेल छै। हाँ, हमरे टा लागी नाश्ता बनेबै तऽ ओकरा सब ले के बनेतै के? हाँ, अपने बनेतै उ नहीं, गलत बात, तू बनाबै है। ए, हमर हमर बात बुझ ओ जे छै ने हमर हमर हैं, कनिया ओकरे कारणसँ तू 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 एहि घरमे छी। हाँ हाँ, उहे हमर कनिया तोहर हमर बियाह करेलकै। तू हम तऽ एक साथ छी। हे ओकर दिल मन सफा छै। हे तू खराब नहि छै, बुझली ने? ताहि दुआरे तू हे ओकर से झगड़ा नहि कर, बुझली? ओकर संगे मिल के रह, मिल के। तू तोहर दीदी दीदी, तू छोट, तू छोट आ उ नमहर, नमहर उ नमहर, तू छोट, दीदी बहिन प्यार से रह, बुझली? तो कनी हंस ना। हाँ, एने हंसैत रह, मिल के काम कर। हम ओकरासँ बोलबो करबै ने, बोलबो करबै तऽ तुहे नहि पितै है। तऽ चल ऊपरमे किचनमे नाश्ता बनाउ, जाओ जाओ। बोल बात बुझले हो, जाऊ ना। नहीं कखनो ई लस्सा जकाँ नहि छोड़त। आब ई अकेले होते तब ने हम कहबै, जब हम घर के ढोआ नहीं देबै कही क्या अपने अकेले होते देली। ये गीत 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 आ बड्ड नीक गीत यऽ, बड्ड नीक। पानी धके पोछ न, पानी धके। हाँ, गंदा लगियो गंदा। ये बम बम के कहलिए पाई जा। ई बात न बुझिए। अरे आप बुझियो लेते तो कुछो नहीं हेतै। हम कहै छी ने, बोलू ना, बोलू, की कहलकै बोलू ना। कहलकै की से तऽ आब नहि पीते भी ना। ये आँय? कथी समझा देलियै ओकरा से नहि पीता है, आँय? देखियौ, बौक बकनार के ओकरे हिसाब से समझाबऽ पड़े। ओकरा हम कहलिए तू जे एहि घरमे छी ओकरे कारण से, वएह तोरा हमरा बियाह करेने छौ। ओ जेठकी दीदी हेतौ, तू छोटकी बहिन हेबी, ताहि दुआरे ओकर से मिल के रह, झगड़ा नहीं करिए। ये, ठीके है, कोनो समझा देलियै तब नहि पीते लैया। कथी करत? ये देखियौ ने, बम बम के पैसा दिए जे कहलियै। हाँ। तऽ डायरेक्टे करे बोलू हम नहि देबै आ पैसा लै कह तऽ 1 लाख रुपया पहिले दियौ आ तब हम देबै कहि कऽ से बात कहै छलै। ऐसे कहलक? हाँ। अहाँके? हाँ, कहा दुन होटल खोलते होटल। कुछो बोलो, ओहिसे हमरा नहीं सरोकार छै। ठीक छै, ओकरा हम अपन हिसाब से देख लेबै, बुझलियै? हाँ। हाँ, एना देखू की कहै, नशा करी सब बना लिअ जल्दी। हाँ, तऽ बसते खेबै। फेर पस्ते आ चौचौ करै छै, आ हमरा ओ सब नहीं पसंद है, बुझलियै कि नहीं? रोटिए सब्जी बना लिअ। होते होते रोटी। आबै छी हम 10 मिनट। अच्छा। नाश्ता नाश्ता रोटी, हाँ, आ सब्जी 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 तरकारी। हाँ, हम बर्तन धोइ दै छियौ। धोइके आ बना लै छी, नहि तऽ एते मरदबा भूख लागि जेतै तऽ फेर फुचफुचाइ लगतै। कथी भेलै? कतऽ गेल छी? काकी मारलकै ये। कोन काकी गे? बम बम काका के बहू। मने ऊ तोरा कैला मारल? ओकरा बेटी छोटकी जोरे खेलै छलियै ताहि लागी। चुप, ओकरा सबके घमंड बढ़ि गेल छै। ओकरा केना ठीक करबै से हम जानै छियै ने। बम बम पर धाक देखाइ छै ने, ओकर घर पर जेबै ने करै जो, घरे जो। ओकरा घरे नहि गेल छलियै, गाछी दिसन खेलै छलियै ये। अच्छा तू जो, ओकरा हम देखेबै से बात ने। जो अपना तऽ बम बम हेबे कयल है निकम्मा। पैसा न भेल से घरे जाइके मन न करी। घरे जबै मौगी तऽ हँसि के मारि देत हमरा कि रे पर पुट्टा दिमागी लाल बनै छै, कहाँ देलकू ढौआ। किछु करैके मन न करिया। बम बम ए भैया छा हो? हाँ रे भैये छियै, तोरा भौजी नजर अबै छियौ? कैला अपने बेजती अपने करी छा? एक तऽ ऑलरेडी माथा पर पत्थर गिरल हबा, 9 मन के से टेंशन में जतायल छियै। अरे पाइ ले बेरमे तोरा तऽ कहाँ टेंशन एकोटा नहि होइ छौ, एकदम हंसी खुशी भऽ कऽ मांगै छ, आ पाइ दे बेरमे तोरे टेंशन भऽ जाइ छौ। होती तऽ देबे करबो ना कि बुरा लेबो हम तो ढौआ। तू सप्तरी वाली के कथी कहै छलियै? बेईमाने सही नहि देब, कथी बुझै छी तू? पित लहरा देलक हमर। आधा घंटा खुशामद केलिए भौजी के 1 लाख रुपया दे दू दे दू, न देलक। ताहि पर हमरा मन लहरि गेल तऽ कहि देली कि जाओ बेईमाने। रे मुर्ता, एक तऽ तू पहिलका पैसा लेने छी, अभी तक देबे नहि केला, आ तोरा फेर पाइ देतो 1 लाख। बेईमान तऽ तू छै ने। दालि भात के कौर है जे दे दियो, पैसा दे छी वह ने कि व्यवस्था हमरा ल होतै, हमरा ल ढौआ होतै तब ने लौटब। से बात तू पहिले सोचता है ने? आँय, जब उपाय नहीं रहो तो कैला ले? देखो सबके मजबूरी पर छी, सब लै छै कर्जा। आ जहिया दिया कहते कि 1 बरिस में दिया छी, कहते कि 5 बरिस में, कहते मरि जाइ छी ओकरा से न दिया छी, ओकर बेटा दै छै। से बात मालूम हो कि नहीं? तो मालूम है तो तू कते दिन के टाइम लेने चला? 6 महीना। हाँ। तेसर साल भर। तो हमरा न भेल ढौआ तो हम कहते बिका जाऊ, हम बहू के बेच लिए हम अपना। खाई छै कि तू ढोंगा खाई? बहू के बेचलू हम अपना। बेच ले, ओहन के नहीं रखले पर फायदा हो हो कुछ नहीं, आ घमंडे पर है छौ हरदम। तू लेबो हमरा बहू के 2 लाख में? अच्छा तब 2 लाख है हम कैला लेब, हमारा अपने 2 गो है। तो हम कहै छौ ढौआ होतो तो तोरा हमरा दूरा पर तगादा न करे पड़तो। बम बम एहन आदमी न है, ढौआ होतो तो दिन मुंह पर मारि देबो ढौआ। तू तऽ केहन छा कंपनी तक तन देख, कहि रहल छियौ 1 महीना के टाइम दै छियौ, अगर तू ढौआ नहीं देला तऽ डायरेक्ट तोरा से हम पुलिस थाने में मिलबो। गांव समाज में रह के पुलिस प्रशासन वाला कोन बात रहे छा बज तू कहलियो भैया? सुनै छी जे आइ काल्हि बैंको से ढौआ निकलै छै। रखे है तबे निकले है। अयो भैया तो कहलियो मौगी सबके रखी छै। चुप, मुंह फुला के पठा देतौ। तो सर बैंक वाला सब कथी रखी छै? तऽ पाइ रखे, पाइ पाइ कमा। ढौआ के हमरा जरूरी है, ढौआ तऽ लेबे करबे ना बैंक वाला से। देखिए हमर से बेसी बहस नहीं कर। हरे कथी पड़ती बैंक? जमीन हो तो जमीन धर, नहीं तो घरवाली के गर गहना धर, तब ढौआ निकल तो बैंक से। गहना तो हम कहिया चाटि गेलिए, जमीन है हमरा बचल, काम करा दे ना तोरो ढौआ दे देबो, होटलो खुलि जायत हमर। और कर्मचारी से चिन्ह तो कहो ना बम बम के 20 लाख निकाल देते। कर्मचारी से है, लेकिन तू पहले अपना घर में सलाह कर ले तो और मौगी के बात। फिर तो ज्ञान बात हमरा बेइज्जती करे लगा। हम कहै छी अपना घर के गार्जियन हम छी, केकरा से हम सलाह लेबो? ओहि करीकबी से। ओ जे बाड़ी नहीं हमर पड़ता जेमे गोबर रहै छै, ओही बाड़ी के बैंक में गिरवी धऽ के आ जेहे पैसा देतै सेहे निकालि। ए सही बात कहै छै ने? तऽ ठीके छै, हम विचार करै छियै आ बात करै छियै। करहो कनि विचार भैया हो। ठीक छै, लेकिन ई बेईमानी शैतानी वाला जे शब्द निकालै छै ने, एहन बात नहीं निकलिए, फेर तोरा हम काम लगबो। ओ रामो राम, बेईमान आदमी हम नहीं छी। ओ तऽ भौजी हमरा न कहै छै फ्रस्ट्रेशन पीत लहै गेल तै पर बजा गेलै हम बात। तू तऽ मांगबे करतो पाइ, तू लेने छी धारने छी तऽ मांगबे कर, बुझला कि नहि? आ कहलियो हँ भौजी मारे लटि गेल हो, नहीं ध्यान दै छह? आय कथी भेलो? खाली बौकिए पर ध्यान दै छौ आ जेठकी भौजी के छोड़ले जाइ छौ। से बात तोरा कहलकौ? नहीं कहलकै, देखे से नहीं पता चलै छै जे। देखै से पता कला से नहीं होइ छै, बुझला कि? हाँ। हमरा घर के बारे में तू ओते दिमाग नहीं लगा, अपना बारे में सोच, कनिया से अपन सलाह कर दे। सुन ना। चुप पागल की अभी नहीं। हो जती न बैंक में काम भैया तो तोरो पैसा दे देबा, होटलो खोल लेबे। लगा देलकै ये बौकी। बौकी जा, ओ तऽ सुनबे नहि करतै। फुटकी एलै कि नहि एलै, क्या गेलियै यो? चलि एलियै, गेला ओते बजै छै। आज्ञा, कतऽ चलि जाइत रहै छियै आ कहाँ बौकी? गे, हम टॉयलेट में गेलहुँ तऽ छलो नीचे में, आब क्या ने गेलहुँ, कतऽ गेलहुँ? तेरी के इहो कतऽ चलि जाइत रहै। आज्ञा, नीचा में नहि देखलियै? रूम आरमे नहि छलियै? नहि देखलियौ हम गई। हाँ, तू केना देखबी, तोरा आँखिमे तऽ आओर टेप साटल रहै छौ। चल, मदद करिहे, चल, नाश्ता बनबै छियै, अइतै ओ अपने। बौकिया हँसि के जाइ छै, की बात है? कनि बारीके निरीक्षण कऽ लै छी। एकरा लगा देब या बैंक में हमरा पैसा देबऽ वाला है। अबै छी, ढौआ आबै वाला है। कनि साफ सफाइ जे कऽ देबै आ चमका देबै, जय जय होतै। 1 लाख कहीं बढ़ो के ना आ जाए। एक्शन। एके गो इहे हमर करेजा के टुकड़ा, सोना के टुकड़ा रहि गेलै, न तऽ सर सम्पत्ति सब तऽ बिकाइए गेलै। ई बाड़ी के जे कनि साफ सुथरा कऽ देबै तऽ हमरा बुझाइए 1 लाख रुपया बढ़ि न जाय। बाप रे, संघीरा बेगर दस्सा भऽ गेल है। आहा। के कहलक एना हमरा बाड़ी में? हमरा घरे तऽ न होबो कोनो धिया पुता, चाहे हमर मौगियो ने एना करत। देखा तऽ, के आयल रहल बाड़ी में हमरा है के क्या चलि गेल हवा? ई बाड़ी के रहली हम की सपना देखले। देखा था, कहलिए जमीन हम बैंक में धरब गिरवी, कर्मचारी होती है देखते तो देते हमरा। ई ई के साला एहन कारनामा कैला कही? के रहले? अरे सार सब भैया के बहू ने तो रहले बहू की हंसबो कैला हमरा बाड़ी में से निकलित बेरी में। अच्छा, तो ई बौकी ई कांड क के तब हमरा देख के हंसल ना। फुरबी ना आई बौकी के। हम धनिक छै आ दोसर के बाड़ी घिनेबे? ठर तर आइ हम। कहाँ गेली? गेली कहाँ? ओ वाईफाई भैया साहब, वाईफाई गे बौकी छै सप्तरी वाली भौजी सांप सिंह लड़का घर में तोरा सबके हो आय एने कर्म करबी छा, एने कर्म करबी त नहीं घर में आय का त हमरा हेलो, कथी छै, बोल। भेल नहीं कथी, उहे बात कहै छियौ। तोरा घर में टॉयलेट हो कि ना आय? हम ए अपना घरे टॉयलेट नहीं है। है टॉयलेट? हमर नहीं। टॉयलेट से तोरा लेन देन हौ कथी छै, कह ना। जब तोरा घर में टॉयलेट हो तो तोहर बहू हमरा बाड़ी में कला गेलो हो गया? कहाँ गेलियै हम? तब कहाँ के कहाँ कहै छी हम? बहू के पता कहाँ गेलो? उहे हगलक, हम देख लिया आ हमरा देख के हंस के भागल। कहा था कहियो न हंसे वाली हमरा बाड़ी में हग के आ हमर मुंह देख के हंस के भागल। हमरा तो आगि लागल हो करे सामने। गेलो कहाँ उ? चुप, चथावादी नहीं बोल, बुझले कि नहीं? रे, तोरा ला कोनो प्रमाण हो जे हमर कनिया गेल तोरा बाड़ी पर? ए, तब तोरा हिसाब से हम अपना बाड़ी में कैमरा लगाब ना, तब तोरा प्रमाण मिलतो? तू बिना बुझले, बिना देखले हमरा कनिया पर आरोप केना लगेला? हम देखलियो ह तब तोरा कहै छियो। हमरा बोली पर विश्वास न हो ना, बोलाबा बौकी के, अभी बोलाबा। ये हल्ला करू तो बजाऊ तो। पागल, नहीं तऽ हल्ला से केना सुनते हो? जाओ, लगा होता। हेतै, हम लगाब। आ कहूँ जे गलत भेलो तो तू याद रख। ठीक है, गलत तो होबी ना हम तो तू जे कहबा से मानबो। तू ही कहा था हमरा पास आबो कोनो चीज। एगो बाड़ी रहल, रह गेल। हम कहलिए ओकरा बैंक में धऽ के ढोवा निकालो, कर्मचारी जे होतै आ देखते बाड़ी में ओहन कचरा चीज, देते हमरा लोन। से बात अखन हम कुछ नहीं सुनो, बुझला कि नहीं? पहले आबे दे हमर बहू। आ ठीक है, अते प्रमाणित जे हो जतै तऽ कथी करबो तू ओकरा? तू जे कहबे हम से करबो। करबो ना? पूछू अगला। तू उ पेट जे दर्द भेल छलौ, पेट दर्द 10 मिनट 10, तऽ तू ओना गेल छली बाड़ी में, बाड़ी में? हम हमरा कहे दे, हमरा कहे दे। हाँ हाँ, जे हमरा देख के हंसली, देखै छी केना करै छी बघिनिया जी का। तो अपने पूछू, तो अपने पूछू, पूछू ना। अहाँ एकर खेत में गेल छलियै, गेल छलियै? अच्छा सुना, एकरा पूछू हमरा देख के हंसल के या? अहाँ एकरा देखने छलियै? एकरा देखने रहियै? एकरा देख के अहाँ हंसलियै, हंसलियै? अब तोरा विश्वास भेलो कि ना भेलो? ये आब तू गेलही? के गेल छलियै? अब इहे सब रहि गेल बाकी। तो भगी छी कहाँ कहाँ? ए, भगी? हमर से बात करना लिया। जब जब कलको ह तो जाके साफ करा ना तो न मानबो। रे सुन, बेसी हमर लग बेसी ऊँच ऊँच आवाज में नहीं बोल। हाँ। बुझला कि नहीं? बोलबो, बोलबी ना त तोरा बाड़ी में जे कोई ओना कर देतो त तू चुप रहबू। कान खोल के सुन ला, 2 लाख रुपया हमरा बा ना सब कट गेलो, एको रुपया ना देबो आप। अरे तू छोट गलती काम से तू 2 लाख रुपया काट लेबी? छोट मोट गलती तू कहै छौ एकरा, अब हमरा लोन मिलत तो ढोबा हम कहाँ से देबो आप? बढ़िया बात तू कहला, एना उड़ रहल छै ना उड़। लोन के बात जे हम बैंक में केने छियै ने, अब सब खत्म, जो अपने से कर ले जो। भैया केला पिता जाइत रहे, हम जनबे करै छी आक्रोश वाला आदमी छै, हमरा एक रात में ब्लड प्रेशर हाई रही तब तू केना कहला 2 लाख रुपया कटबै? लोन तऽ लेबही पड़तै, बगैर लोन लेले जिंदगी नहीं चले वाला, बुझला? सुना ना भौजी के कहूँ न फेंक देते। हैं मुँहे फोड़ देब हम नहीं फेंकै छियै, जाओ ना से कनी दिन में अपने कुत्ता कुत्ता खा लेब। ओहो चलि गेलै, आब की करही बोल तू? तऽ आब कथी करबो न, जब कोई फेंके ला तैयार छौ ना तऽ 50,000 जरूर कटतो। पागल जकाँ बात नहीं कर, तो हम तो जे लोन के बात है उ सब खत्म, बुझी जे बिसरि जो, कोनो काज नहीं हेतौ। देख तू पीते बात न होते काम, उ गंदे नहीं कोनो भारी चीज अपने थोड़ी से फेंक ले। फेंक लेबे अपने से। ई भेलै ने बुधियार वाला बात। लोन हो जते ना। हाँ एकदम 100% होतौ। आ कहीं जे न भेल लो। हाँ। आ हमरा से फेंकाइयो लेबा। आ फेंकला तऽ क्यों ना हम फेंक देब। हाँ। लेकिन लोन जे न भेलो ना तऽ मरल बिलाई आन के तोरा दूरी पर धऽ देबो। फिर वह बात। हाँ। पाई लेके हो कि नहीं? पाई तऽ लेबे करबे। जो अपना से फेंक लिया। ठीक है, फेंक लेबे हम। अच्छा, भाई एहने होइ छै, जो नहीं पीता ना। अच्छा, नहीं पीता बे, भौजी होती ना हमरा कोनो दोसर है। इहो बहुत दिमाग खराब कर देलक। तऽ बम में रही जो बात मानि गेलै, आ कहूँ दोसर के जे गेल रहती तब केना हेतै? एकरो समझाबऽ पड़तै। मन जे हमरा होइए से तऽ हमरे होइए, लेकिन की करबी, ढोवा लेबे के है ने तऽ इहो कर्म करही पड़तै। बाबू बाबू कते महकतै। अरे बाप रे, पहिले एकरा हटाउ कि एकरा? हमरा तऽ मन न करे करे के, लेकिन की करू, एक जगह न हम बैठ के फिर वहां से फिर ले घुसो के घुसो के घुसो घुसो के कहा था। भगवान अब कह दिल तो साफ तो कर ही पड़ती हमरा क्यों ना। अरे दादा के माय गे बारी हमर दा कथी करै है? आइए ये। हाँ। आइए कथी करै छी आइया? ओल कोरी। ओल? आइए ओल कहिया रोपने रहिए? आइए कतौ नहीं हमरा झाड़ देखाइया तऽ कब से ओल करै छी अहाँ? ये झाड़े रहले या या झाड़ कटि गेल है तरी में है एते बके ओल, बुझली? ए सचो कहै छियै? ना सास ना कभी तो अहू लागी झूठ बोले जाती, ओलो लागी लोग। कहाँ देखी कतौ है ओल? ये कुछ कुछ करैया। सड़ गेल होतै। आइए ओल एहन होइ छै? नहीं सेंटरलू तोरा के। छी। हमने बनैलिए या माय होते बनैने हैं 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 भी तो ले खो। एना सुनता एना सुनता तू जे गेलही ओकर बाड़ी में, बाड़ी में अपन घर में टॉयलेट है ना, ओहिमे कैला नहीं गेलही? हाँ? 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 दिमाग दिमाग करी सठिया गेलो या जाइ छी तऽ बैठल लोक के बात सुना देलियै बिना मतलब के आँय डॉक्टर गेल को तऽ निकलबाक चाही ने पागल भसकल नहीं तऽ साफ दिमाग के तो घबरा जाए, घबरा जाए। लोग है लोग लोग ऊ ऊ ऊ पतर का ऊ बात को बात बहुते लोग के बाड़ी में नहीं जाय पड़े है गाय पड़े है गाय गाय हाँ हाँ तऽ नहीं जियाब आ तखनी ऊ निकल गेल रहते तो तू नहीं जैती नहीं ने जैती तऽ हमरो चल गए बहुत जोर से लागल तो जोर से लागल छलै तो तो कहती ने सब 5 मिनट रुकिया निकल जैती आय सो तो तू नहीं बनाइते छलियै या ताले हल्ला भेलै या ना तो चलि गेलियै आब आब चल या चाय चाय बिस्कुट खा के या गलती करतो बौकी आ मारि खा लेबो हम। कतऽ लऽ जाइ छियै? बाप के खोज के लागिया पापा के खोजला केना खोजै छी ओकरा? तोरा जतने कहै छियै ओतने बुझ, नजर पड़ तो हमरा कहिए, बुझल नहीं? चल कोढ़ीवा के हम जेब लाठी तोड़ देबी के। आ सुन कथी कहै छी, तू एनहर जो आ हम एनहर जाइ छी, आ भेटतौ तऽ हमरा आबि कऽ चुपे चापे कहिए जो। अच्छा जाइ छी। आ लखवा वाला के तऽ हम बाबा हम के हमर मौगी ने तो चलल आ इहे जगह सेफ है हमरा लागी। कोन मति गति फुराइल मौगी के कथी छुआ देलियै तभी से तो बुझाइ छै ओकरा देह पर मनुष्य देवा चढ़ि गेल बाबू। है तो हमरा काटि देते मौगी। राइते पढ़ते ने तो अभी जब घर लेकिन बच्चा लाओ भगवान। कोढ़ीवा कत्ता है पत्ता नजर नहीं पड़े कतौ, आइ कतौ रहू आइ नहीं करबे कोई काम हमरा, लेकिन ओकरा हम छोड़बै नहीं। लखवा वाला के आइ हम